मेघक करेज पर खेल रहल बदरीक एहि छोट छोट टुकड़ीकेँ देखू। ठीक ओहिना लगैत अछि जेना प्रकृतिक हृदयमे कोनो गहीँर बेचैनी करौट फेर रहल हो, जेना शून्य स्वयंकेँ अभिव्यक्त करबाक लेल जागृत भऽ उठल हो, जेना कोनो विरहिन अपन थाकल ठेहियायल आँगुरसँ आसमानक एहि असमनिया आँचर पर कोनो कथा लिखबाक ब्योंत कऽ रहल हो। से कथासँ मोन पड़ल, जखन जखन एहि तरहक चित्र आकाश पारैत अछि तखन तखन हमर गाम आ गामक बूढ़ बुढ़ानुस कहै छथि जे ई कोदरिकट्टा मेघ छी, मने कोदरिपारा मेघ छी, मने प्रकृति एक तरहें कृषि कर्म शुरू करबाक संकेत दऽ रहल अछि। मने ई मेघ मेघ नहि बल्कि विधाताक कोदारिसँ तामल एकटा खेत अछि। से सोचियौ ने, कतेक आत्मीयतासँ भरल आत्मा भिजाबऽवला छै ई बात। मने एकटा थाकल हारल किसान जखन रौदसँ लहालोट भेल धरतीक छाती कोदारिसँ तमैत अछि तऽ माटि लहूलुहान नहि होइत अछि बल्कि छिड़िया जाइत अछि आ से ई छिड़ियाएब कोनो विनाश नहि बल्कि एकटा सृजनक संकेत अछि, एकटा समर्पण अछि, एकटा प्रसव पीड़ा अछि। अपना कोखिसँ एकटा नव पौध, नव साँसके जन्म देबाक। से आकाशक छाती पर छिड़ियायल ई बदरी सेहो कोनो अन्तक उद्घोषणा नहि बल्कि प्राकृतिक कोनो नव सृजनक मौन आ पवित्र तैयारी छै। असलमे छोट छोट ई बदरीक टुकड़ी गवाह अछि जे एहि असीम अनन्त संसारक सोझाँ हमर अहाँक अस्तित्व कतेक छोट आ कतेक असगर अछि। ई सब आइ मेघमे छिड़िया रहल अछि, काल्हि पानि बनि माटिमे मिल जायत, परसू फेर नव आकार लेत। ठीक ओहिना जेना आइ जे हमर अछि से काल्हि ककरो दोसरके भऽ जेतै। बस शाश्वत रहत ई मेघ, ई संसार।